स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तखन भोरके बाजि रहल यऽ कते 7 और इम्हर रंजना चढ़ेने छथि चाय, इम्हर बनि रहल छै चाय। और ई अखन की सब बना रहल छी हैं? रिशु ले सोचने रहिए, रिशु के कहले आलू पराठा देबै, कहलकै नहीं मुझको पोहा चाहिए। अच्छा, तऽ रिशु लए लंच बनि रहल छै। तऽ रंजना सोचने छलखिन आलू पराठा सब देबै बना कऽ, लेकिन ओ कहि रहल छै नहि हमरा सिर्फ पोहा चाही। तऽ रंजना 2-3 दिन से पहिले से कहि रहल छै, तऽ हम कहलियै चल भाइ दऽ दै छियै पोहे। तऽ रंजना अखन पोहा बना रहल छथिन रिशुके लंचके लेल। आ फिलहाल रिशु अखन तक सुतले यऽ। तहन बाजि गेल छै 7। रिशु, रिशु, रिशु उठि जाओ बेटा, उठि जाओ, उठि जाओ। तऽ आब एकरा लगे एना कए कऽ काज चलतै नहि, एकरा आँखि पर कनि पानि दऽ दै छी तहन उठत। उठि जा रिशु, उठि जाओ, उठि जाओ। इसकुल नहि जेबै आइए? तऽ इसकुल जेबै अहाँ? उठि जाओ जल्दी, उठू उठू। रिशु हमर नहा लेलक हँ और नहा कऽ देख रहल छियै ड्रेस सब, ई स्कूलके ड्रेस छै। तऽ रिशु बाबू हमर पहिर लेलथि हँ। नहि रिशु? हाँ वीडियो बना रहा हूँ। तऽ रिशुके आइ पहिलुक दिन छै, तऽ रिशु तैयार भऽ रहल छथि। आ रिशु, अहाँ लंचमे की लऽ जेबै? पोहा। तऽ रंजना पोहा बना देलखिन हँ, हिनका पोहे आइ लऽ जेबाक छै। तऽ पोहा बनि गेल छै रिशुके, आब तैयार भऽ गेलथि हँ। तऽ आब हम अच्छा एक दिन मैगी, मैगी भी ले जाएगी। अच्छा, तऽ रिशुके देखियौ स्कूलके ई वाला ड्रेस छियै रिशु बाबूके। हाँ स्कर्ट है ये, है ना? तो अच्छा डॉल वाला बैग है ना। अरे अरे अरे, तऽ रिशुके बैग तैयार छै। तऽ रिशुके आब लऽ जेबनि हम स्कूल। नहि रिशु, लंच भी सब कुछ मम्मी दे रही है ना। अब ये सॉक्स पहन लो, जूता पहन लो, ठीक है? जल्दी जल्दी से, ठीक है? रिशु बाबू हमर तैयार भऽ गेल छै। तऽ भगवानके गोर लागि लिअ रिशु, लागि लिअ नीकसँ, गोर लागू। नहीं। पढ़ाई लिखे, अच्छा पढ़ने लिखने में मन दो और भगवान मम्मी पापा का नाम रोशन करो। हाँ। अच्छा गुड। तो गोर लागि लिअ नीक से, गोर लागि लिअ भगवान के, हाथ जोड़ कऽ, हाथ जोड़ कऽ। हाँ लागि लेलहुँ। चल चलू, आब रिशु हमर देख रहल छियै पूरा तैयार भऽ गेल छथि, लंच सब पैक छनि। तऽ आब बैग सब लऽ कऽ जाइ छियै। ओना एखन आइ पूरा किताब लऽ लेलियै हँ, लेकिन ओतेक जरूरत पड़तै नहि, किएकि हमरा सबके पता नहि छै, पहिलुक दिन छियै। तऽ ओतऽ जाकऽ जे टीचर हेथिन हुनका पूछि लेबै जे कोन दिनमे कोन लेबाक छै, चोट लागि गेल, कोन बुक लऽ जेबाक छै। तऽ आइ पूछि लेबै, तऽ तहन फेर काल्हिसँ वएह बुक देबै जे बुक जरूरत हेतै। एकरा हम कहने रहियै ने जे भगवानके गोर लागत तऽ कहबै भगवान हमरा बुद्धि विद्या दिअ, हम नाम रोशन करबै, तऽ एकरा दिमागमे तऽ से कहि रहल छलै। तऽ ऋषु बाबूके देख रहल छियै लंच छलै तैयार, तऽ कनि रहियो गेलै। चलू ठीक छै ऋषु बाबू, हँ हमरा भऽ जेतै। तऽ चलू ऋषु बाबूके छोड़ि दै छियै, आब लेट भऽ जेतै नहि तऽ। चलो ऋषु चल, आपसे नहीं उठेगा अभी, आज बैग भारी है, तो कल से आप ले जाना, आज पापा उठा लेते, ठीक है? ऋषुके स्कूल अखने छोड़ि कऽ एलहुँ हँ आओर देख रहल छियै छत पर छी। रातिमे पूरा राति अहाँके बूंदा बूंदी बारिश भेलै हँ। आओर ऋषुके जहन छोड़ै लए जाइ छलियै तखनो बारिश भऽ रहल छलै, हल्काके बूंदा बूंदी। तऽ मौसम अखन बहुत बढ़िआँ छै। आओर ऋषु जहन स्कूलसँ आयत तऽ एहि वीडियोके कंटिन्यू करब आओर देखबै कि ओकरा केहन लगलै पहिलुक दिन स्कूलके। तऽ पुछबै ऋषुके। स्कूलसँ आनैके टाइम भऽ गेलै, तखन हम जा रहल छी ऋषुके स्कूल ऋषुके आनै लए। हमर आबि गेलथि स्कूलसँ। तऽ ऋषु, अहाँके नीक लागल स्कूलमे? हैं, अच्छा लगा स्कूल? क्या सब पढ़ी है बताओ? हैं, अ से अनार। और और मैडम की सब पूछलक अहाँके? मम्मी पापा का नाम बताओ। तो आपने क्या बोला? और आपका भी नाम पूछा मैडम ने? हाँ। तो आपने क्या बोला? हाँ, तितली। तितली नाम है आपका? हाँ। बोलो बोलो जल्दी जल्दी। अच्छे से बोलो। बताओ ना। अच्छे से बताओ। My name is Licha Jha. अच्छा। राजन कुमार झा। अच्छा, पापा का नाम? और मम्मी का? मम्मी नहीं नहीं, मम्मी रंजना। मम्मी रंजना। आपका दांत देखो चॉकलेट से अच्छा कैसा देखो हो रहा है। चॉकलेट, कितना चॉकलेट आपने अभी चॉकलेट इतना सारा ले लिया। तऽ अबिते देरी रिसू आर लंच पूरा नहि केलक। रिसूके लंच कनि रहि गेलै, नहि रह। आओर पानि कते पीलकै? पानिओ एक रत्ती पीलक हँ। आ अब एहि बेरमे हैया ई हमरासँ खरीदबेलक हँ, आब चॉकलेट एते रास खरीदबेलक हँ। लंच रहिए गेलै नहि यै? कनिके छै। खेने छै। कनि खेने छै। तऽ ई रंजना लंचमे देने छलखिन बना कऽ। तऽ देखियौ तऽ अहाँ दहो कते देलियै? छोट बच्चा, अहाँ बताउ, कते खेतै यै? देखियौ, रंजना कते दऽ देलखिन जे खेलाके बादो एते बचेलै। आ फिलहाल ई आइ रंजनाके व्रते छनि, आइ सोम छै, तऽ रिसू लए आलूवला पराठा बना कऽ रखलखिन, लेकिन एकरा भूख छैहे नहि। रिसू, रिसू बेटा, खा लिअ। आ पानि रिसू कनिके पीलक हँ। आब देखै छियै कि होमवर्क सब की केना छै, नहि छै। रिसू, अहाँके स्कूलमे नीक लागल? हैं? तो कल से जाएगी ना स्कूल? डेली जाएगी रोज? हैं? फ्रेंड बनी कि नहीं वहाँ? तो कोई फ्रेंड बना आपका? मेरे को फ्रेंड फ्रेंड नहीं बना। नहीं बना? तो कितने बच्चे थे आपके क्लास में? बच्चे थे? हाँ। थे ना? क्या लग गया? पांच बच्चे थे। अच्छा, पांच बच्चे थे। देख, पूरा लग गया चॉकलेट। कल से ये वाला चॉकलेट नहीं खाना है। ये खदबै छै। दाँत खराब हो जाएगा, ठीक है? लगै छै। तऽ चलू, एहि वीडियोके एते करै छी एंड। ऋषु बाबूके बहुत नीक लगलै। नहि बेटा, अहाँके नीक लागल ने स्कूलमे? चलू, एहि वीडियोके एते एंड करै छी आओर अहाँ सबसँ मिलै छी अगिला ब्लॉगमे। में हैं? नेक्स्ट बार। अच्छा, नेक्स्ट ब्लॉगमे।